TWR India द्वारा प्रस्तुत आशक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कह रहल छी। आजुक दिन पुनः हमरा सब यिर्मयाह के पोथी के अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब 4 अध्याय से लऽ कऽ 6 अध्याय धरि देखब। अब हमरा सब ओहि काल में छी जहन यहूदा के राजा योशिया सुधारक काज कऽ रहल छलाह आ ई काज ओहि काल में भऽ रहल छल जहन परमेश्वरक वचन मंदिर में नहि भेटल रहनि। तैं ई सुधारक काज छल, जागृतिक काज नहि छल आ तैं ई काज बड़ मंद गति सँ होइत छल। योशिया पापक दूर करबाक प्रयास कऽ रहल छलाह। ओ निश्चित रूपमे परमेश्वरक दिस जा रहल छलाह आ यिर्मयाहक बातक ओ सुनलाह, मुदा लोक सब परमेश्वरक लग घुरि कऽ आबे के नाम नहि लऽ रहल छलैक। आ आइक बादो यिर्मयाह किछु भविष्यवाणी सेहो कयने छथि, तकरा विषयमे हमरा लोकनि सेहो एहि अध्याय सबमे देखब। हमरा सब दोसर समादक लग छी जे यिर्मयाह देने छलाह। एहि बातक आरम्भ तऽ 3 अध्यायमे भऽ जाइत अछि आ ई बात सब 6 अध्याय धरि जाइत अछि। यिर्मयाह 3 अध्याय तकर 10 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी एक बेर आर पुनः। ई सब भेलाक बादो हुनक बहिन यहूदा पूर्ण रीतिसँ हमरा दिस नहि फिरली, मुदा ऊपरसँ यहोवाक यह वाणी अछि। एहि बातक हमरा लोकनि 3 अध्याय के 10 पदमे देखैत छी। ओ प्रभुक दिस मात्र देखबाक लेल कयल गेल बातक दृष्टिकोणसँ देखैत छथि। एना तऽ यिर्मयाह कालमे बहुत सुधारक काज भऽ रहल छलाह, मुदा ओ सब वास्तविक रूपमे प्रभुक शरणमे नहि आयल रहथि। यिर्मयाह पोथी 3 अध्याय तकर 16 पद सँ लऽ कऽ 18 पद धरि हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। 3 अध्याय तकर 22 पदमे सेहो एहि कथाके दोहरावल गेल अछि। तहन बाजि सकैत छी कि मात्र आरम्भ छल, प्रारम्भ छल। ई अखन खूब नीक रीतिसँ परिपक्वतामे आबल गेल बातक अहाँ नहि बाजि सकलहुँ हेँ। 4 अध्याय के आरम्भमे हमरा सब प्रभुके जयबाक सुनैत छी। दोसर गपमे हमरा लोकनि अध्याय 4 मे प्रभु के उत्तर कऽ सुनैत छी जे कोनो बातक लऽ कऽ होइत अछि आ लोकक विचार एहि तरहक छल। यहोवा की वचन अछि जे हे इसराइल, जँ अहाँ घुरि आयब तऽ हमरा लगमे घुरि आयब आ जँ अहाँ घिनौनी वस्तुके हमरा सन्मुखसँ दूर करब तऽ अहाँके आवारा नहि भऽ सकत, अर्थात अहाँके उबार नहि हैत। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी 4 अध्याय तकर 1 पदमे देखैत छी। ओ इसराइलीमे एखनो बड़ रुचि लऽ रहल छथि आ ओ इसराइलीके प्रभु एखनो नीक सम्बन्ध रखबाक विचार राखि रहल छथिन। अर्थात एहिसँ एकटा बात झलकैत अछि कि प्रभु परमेश्वर अहाँ केतबो पापी किएक नहि छी, अहाँसँ प्रेम राखैत छथि, मुदा हँ ओ बाजैत छथि जे अहाँ अपन पापसँ हटि जाउ, अपन पापक मानि लिअ आ तकर परित्याग कऽ दियौक। आ जँ अहाँ सत, अन्याय आ धर्मसँ यहोवाके जिंदगीके शपथ खाउ तऽ दोसर जातिक लोग ओहि कारणे अपना आपके धन्य कहत आर ऊपर घमंड करत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी 4 अध्याय के 2 पदमे 3 पदमे एहि तरह बताओल गेल अछि। किएक तऽ यहूदा और यरूशलेमके लोकसँ यहोवाके एना बाजने छथि, अपन प्रति भूमिके जोतियोक और कटीला झाड़ी में बीज नहि बाउग करियोक। दोसर शब्दमे सुधारक काज ठीक नहि अछि, मुदा सुधारक काज जहन जागृति के काज में परिणत भऽ जायत तहन ई बड नीक रीतिसँ चलत और ई काज प्रभुक काज कहत। मत्तीक रचल सुसमाचार तकर 7 अध्याय तकर 6 पद सेहो एहि बातक कहैत अछि, एहि विचारधाराके प्रकट करैत अछि। जँ हम मत्तीक रचल सुसमाचारके देखबै तऽ अहाँ एहि बातक पायब 7 अध्याय के 6 पद में, पवित्र वस्तु कुत्ताके नहि दियौक और अपन मोतीके स्वरक आगाँ नहि धऽ दियौक, एना नहि भऽ जाय जे ओ तकरा पैरक नीचाँ दऽ कऽ रगड़िक आ घुरि कऽ अहाँके ओ फाड़ि देक। एहि तरह एहिठाम बाजल गेल अछि कि जँ अहाँ सुधारक काज कऽ रहल छी तऽ प्रभुके आज्ञाके अनुसार करू, तहन ओ काज सुधारक काज नहि रहत, तहन ओ काज जागृतिके काज भऽ जायत। आ प्रभु यहूदाके एखनो इएह अवसर वा अहाँ कहियो मौका दऽ रहल छथि, प्रदान कऽ रहल छथि जो प्रभुके लगमे घुरि कऽ चलि आबिक। ओ कहै छथिन, हे यहूदाक लोकसभ और यरूशलेमक निवासी सब, यहोवाक लेल अपन खतना करू, हाँ अपन मनक खतना करू, आ नहि तऽ अहाँके खराब काजक कारणे हमर क्रोध आगिक जकाँ भड़कत और एहन होइत जे केओ तकरा अहाँ मिहा नहि सकताह। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी 4 अध्याय आ तकर 4 पद में देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ लिअ। ओ सब खाली देहीक बड बाहरी खतनाक दिस नहि लऽ जा रहल छथि। ओ एहि द्वारा होइत रहैक जे लोकसभ ई बुझैत कि हुनक दैहिक खतना भेलाके कारणे लोक पवित्र भऽ गेल छथि। एहिठाम जे पदक हमरा लोकनि देखलहुँ 4 अध्याय के 4 पद में प्रभुक वचन कहैत अछि कि मनक खतना करबाक जरूरत अछि। एहिठाम खतना शब्द पवित्रताक दिस इशारा करैत अछि। सोझ गप में कहैत अछि कि अहाँ आत्मिक रूपे पवित्र भऽ जाउ तहने अहाँ परमेश्वरक शरण आयब, आ खाली दैहिक खतना करलासँ अहाँके कोनो फायदा वा लाभ नहि भेटत। बुझबाक लेल परमेश्वर ई बातक बाजने रहथि। हुनक हृदय वास्तविक रूपे परमेश्वरक दिस जायवला हुएक वास्तविकता यह छल। अब यिर्मयाह एहि बातक लोकके बता रहल छथि, मुदा ओ सब एहि बातक मानि नहि रहल छथिन। एकटा शक्ति जे उत्तरी गणराज्यक दिससँ आओत तकरा विषयमे जे यिर्मयाह भविष्यवाणी कयने छलाह ओहि बातक ओ पुनः दोहरिया रहल छथि कि जँ अहाँ सब नहि सम्हरब तऽ अहाँ सब तकलीफमे पड़ि जायब। हमरा लोकनि जानै छी कि कालांतरमे ओ सब दासत्वमे चलि जाइत छथि। सियोनोक बाटमे झंडाके ठाढ़ करू, अपन सामान बटोर कऽ भागू, ठाढ़ नहि रहू, किएक तऽ हम उत्तर दिशासँ विपैत और सत्यानाश लऽ कऽ आनब चाहैत छी। अर्थात एहिठाम प्रभु परमेश्वर बाजि रहल छथि कि जँ अहाँ नहि सम्हरब तऽ हम विपैत लऽ कऽ चलि आयब, सत्यानाशक लऽ कऽ अहाँके जिंदगीमे पहुँच जायब। एकटा सिंह अपन झाड़सँ निकसलाह, जाइत जाइतक नाश करऽवला चढ़ाई कऽ कऽ आबि रहल छथि। ओ अहाँके लगमे आबि कऽ अहाँके स्थानसँ एम्हर ओम्हर तितर बितर कऽ देत। दूसरे निकसल छथि जे अहाँके देशक उजाड़ि देक और अहाँके नजरीके जहन सुनसान कऽ देक जे ओहिमे केओ बसऽवला नहि बचतैक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी को कहै छथिन कि अहाँके देशक उजाड़ि देत और अहाँके नगरीके एम्हर ओम्हर कऽ देत। एहि दुआरे कमरमे टाट बान्हू और विलाप और हाय हाय करू, किएक तऽ यहोवाके भड़कल कोप हमरा ऊपरसँ टलल नहि अछि। एहि बातक हमरा लोकनि 6 पदसँ लऽ कऽ 8 पदमे देख सकैत छी। अध्याय भेल 4, पोथीक नाम भेल यिर्मयाह। हमरा लोकनि जानै छी कि ई बात प्रभु परमेश्वर बाजि रहल छथि यिर्मयाहके माध्यमसँ, मुदा एहि बातक देखने रहथि जे हमरा लोकनि 10 प्रजातिक लोकक दासत्वमे गेलाह। यिर्मयाह बाजि रहल छथि जे ओहि कथामे सावधान भऽ जाउ, नहि तऽ पिता परमेश्वर अहूँ सभक नाश कऽ देथिन। परमेश्वर एकटा शक्तिक ऊपर उठा रहल छथि। उत्तरी दिशासँ एकटा नव शक्ति उभरि रहल अछि आ ओ शक्ति आबि कऽ सब बातक नष्ट कऽ देतैक। स्वाभाविक मनुख, ध्यान दियौ एहिठाम, जे स्वाभाविक मनुख छथि ओ आत्मिक मनुखक आदर कहियो नहि करताह। तहन स्वाभाविक मनुख आ आत्मिक मनुख एकटा सामान्य मनुखक हृदयमे वास करैत अछि। परमेश्वरक शोणितसँ, यीशुक शोणितसँ स्वाभाविक मनुखके नष्ट करबाक अछि और आत्मिक मनुखके जन्म देबाक अछि। तहन अहाँके देही पवित्र भऽ जायत, तहन अहाँके जिंदगी पवित्र भऽ जायत और अहाँ परमेश्वरक लोक कहायब। इएह ललसा यिर्मयाहक रहनि, तें ओ कानि कानि कऽ प्रभुसँ प्रार्थना कऽ रहल छथि कि हे प्रभु, हमर विनतीके सुनू। ओ आगाँ देखैत छथि आ प्रभुसँ कहैत छथि, किएक तऽ हमर प्रजा मूढ़ छथि, ओ हमरा नहि जानैत अछि। ओ एहन एकटा नेन्हा छथि जिनका मोनमे कोनो समझ नहि छनि। बुराइ करऽमे तऽ ओ लागल छथि, मुदा ओहिमे ओ बुद्धियार छथि, मुदा नीक काज करऽमे बुद्धियार नहि भऽ रहल छथि। इएह बातक लऽ कऽ यिर्मयाहके बड्ड दुःख भऽ रहल छनि आर ओ प्रभुक लोकके हुनका लगमे अनबाक आरम्भ कऽ रहल छथि। यरूशलेमक सड़क पर एम्हर ओम्हर धौग कऽ देखियौक और चौक पर एहन कोनो भेटल खोजियौक जे न्यायसँ काज करैक आ सत्यके खोजैक, जे हुनका पापसँ ओ क्षमा करैक। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी 5 अध्याय के 1 पद में देखै छी। अहाँके एकटा खिस्सा वा समाद जरूर स्मरण हैत। यूनानक महान दार्शनिक सुकरात एकटा ललटेन लऽ कऽ चौराहा पर ठाढ़ भऽ कऽ लोकक नजीकमे जाकऽ हुनक मुख देख देख कऽ ताकैत छलाह। तहन लोग बुझलखिन, विशेष कऽ कऽ राजा बुझलखिन कि ई लोग जे छथि अर्थात दार्शनिक सुकरात पगला गेल छथिन, किएक ओ दुपहरियामे ठाढ़ भऽ कऽ लोकक मुँह लालटेनसँ जरा जरा कऽ चौराहा पर देख रहल छथि। जहन राजाके समाद भेटलनि कि यौ अहाँके सलाहकार महान दार्शनिक सुकरात पगला गेल छथिन, ओ देखियौ चौराहा पर जतेक लोक ठाढ़ छथि हुनका बजा बजा कऽ हुनक मुखके लालटेनसँ देख रहल छथि, ई दुपहरियामे की काज अछि। जहन सुकरातके राजा बजौलनि कि अहाँ हमरा लगाउ, तहन ओ गेलाह। राजा पुछलखिन कि यौ अहाँ ई की कऽ रहल छी, अहाँ एतेक विद्वान भऽ कऽ एतेक छोट काज कऽ रहलहुँ हेँ। तहन ओ राजासँ कहलनि कि हे राजन, हम ठाढ़ भऽ कऽ लालटेन जरा कऽ ई देखैत छलहुँ हेँ कि कोनो मनुख कि वास्तवमे सत्यके काज कऽ रहल छथि, कि कोनो मनुख सत्यके धार पर चलि रहल छथि, कि कोनो मनुख सत्य पर स्वयंके चला रहल छथि। तहन राजा सन्न भऽ गेलाह, कहलनि कि हँ ई तऽ सही अहाँ कहलियै, हम तऽ लोकके एहि रीतिसँ कहियो नहि देखलहुँ हेँ। खाली दैहिक खतना करौलासँ कोनो लाभ नहि, मुदा आत्मिक खतना करौलासँ लाभ हैत। यिर्मयाहक पोथी तकर 5 अध्याय तकर 8 पदक जँ अहाँ देखबै तऽ एहि बातक पायब। ओ खुआबल पियाबल बेलगाम घोड़ाक जकाँ भऽ गेल अछि। ओ अपन अपन पड़ोसीके स्त्री पर हिन हिना कऽ लगलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी यिर्मयाहक पोथी 5 अध्याय तकर 8 पदमे। एक बेर आर देखियौ, ओ खुआबल पियाबल बेलगाम घोड़ाक जकाँ भऽ गेल छथि। ओ अपन अपन पड़ोसीके स्त्री पर हिन हिनाबऽ लगलाह। आजुक दिनमे राष्ट्रके वा एना कहियो पैघ पैघ राष्ट्रके स्थिति इएह छनि, ओतऽ व्यभिचार वा पाप बहुत बढ़ि रहल अछि। अर्थात लोक रीति रिवाज पर विश्वास करनाइ शुरू कऽ देने छथि, लोक प्रभुके वचनक ऊपर विश्वास नहि राखैत छथि। यह अवस्था अखनो छल जहिया यिर्मयाह एहिठाम इसराइलमे छलाह। अर्थात ओ निर्घिन पाप कऽ रहल छथि। एहि बातसँ यिर्मयाहके बड्ड दुख भऽ रहल छनि कि लोक किएक पड़ोसीके स्त्रीके ऊपर घोड़ाके जकाँ हिन हिना रहल अछि। जेना हमरा लोकनि देखै छी कि पिंजरा चिड़ैसँ भरल रहैत अछि, ओही तरह हुनक घर छलसँ भरल रहैत अछि। एहि तरह ओ बिगड़ि गेलाह और धनिक भऽ गेल छथि। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी 5 अध्याय तकर 27 पदमे देखै छी। हमरा सब पीढ़ीमे बहुत धियापुता एहन छथि जे छोट छोट काज करऽमे खूब रुचि लऽ लैत छथि, मुदा जे काज प्रभुके छनि ओहि काज करऽमे हुनका रुचि नहि आबैत छनि। जँ अहाँ कलिसियामे कोनो धियापुताके बजा कहबनि कि यौ अहाँके पवित्र पोथी बाइबिलमे सँ कतेक वचन स्मरण अछि, तऽ धियापुता अहीँसँ प्रश्न करताह कि अहाँ कहियौ कि अहाँके कतेक उत्तर कतेक वचन याद अछि आ कतेक प्रश्नक उत्तर अहाँ दऽ सकलहुँ हँ पवित्र पोथीसँ। एहि तरहक धियापुता भऽ गेल छथि। कारण के छथि? कारण हमरे सब छी, किएक तऽ हमरा सब अपन अपन धियापुताके लालन पालन प्रभुके वचनक अनुसार नहि कऽ रहलहुँ हेँ आ दुख हुनके ऊपर मढ़ैत छी। मुदा ई बात सत्यक नहि भेल आ उचित सेहो नहि भेल आ ई बात कोनो संज्ञात्मक तथ्यक लऽ कऽ आगाँ बढ़यवला सेहो नहि भेल। ई बात बड्ड कारगर लागैत अछि, किएक तऽ आजुक दिनसँ हमरा लोकनि एहि बातक सिखनाइ जरूर शुरू करी कि प्रभुक वचन अपन धियापुताके सिखाबी। किएक तऽ हमरा लोकनि अगिला छठम अध्यायमे देख रहल छी कि यहूदा सुनबासँ इनकार कऽ दैत छथि। आब यिर्मयाह अपन समादक एहिठाम छठम अध्यायमे समाप्त कऽ रहल छथि, जाहि बातक ओ अध्याय 2 मे शुरू कयने छलाह। देखू एहिठाम 13 पदक, किएक तऽ ओहिमे सँ छोटकासँ लऽ कऽ बड़का धरि सभक सब लालची छथि, और की भविष्यवक्ता और की याचक सब सब धनक छलसँ काज करैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम यिर्मयाहक पोथी 6 अध्याय तकर 13 पदमे सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। हमरा संगे एक बेर देखियौ पद 13 के, किएक तऽ ओहिमे सँ छोटकासँ लऽ कऽ बड़का धरि सभक सब लालची छथि, आर की भविष्यवक्ता आर की याचक सभक सब छलसँ काज करैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि जे भविष्यवक्ता शब्द एहिठाम आयल अछि ओ झूठा भविष्यवक्ताके दिस इशारा करैत अछि। सम्पूर्ण राष्ट्र छली भऽ गेल छथि सोझ गपमे, सभक सब सम्पूर्णतासँ प्रभुसँ अलग भऽ गेल छथि। एहि बातक देख कऽ, एहि बातक सुनि कऽ, एहि बातक अनुभव कऽ कऽ यिर्मयाह दुखी भऽ रहल छथि आ प्रभुक लग आबि रहल छथि कि हे प्रभु, ई की भऽ रहल अछि। आजुक युगमे ई बात लगभग संसारके समस्त राष्ट्रमे भऽ गेल छैक। लोक नामक लेल प्रभुक मन्दिरमे जाइत छथि, मुदा काजक लेल ओ सब ठाम जाइत छथि आ टाका पैसा कमेबाक लेल कोनो घृणित काज करबाक लेल कहियो ओ खूब नीकसँ तैयार भऽ जेताह कि ठीक अछि, हमरा अहाँ टाका देब तऽ ई काज हम जरूर कऽ देब, आ टाका नहि देब तऽ नहि करब। सोझ गप, अर्थात प्रभुसँ कोनो मतलब नहि, टाकासँ हुनका बेसी मतलब भऽ गेल छनि। यिर्मयाहक पोथी 6 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि, ओ शान्ति अछि, शान्ति अछि एना बाजि कऽ हमर प्राणक भावके ऊपरे ऊपर चंगा कऽ दैत अछि, मुदा शान्ति कतौ नहि अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 6 अध्यायके 14 पदमे देखैत छी। किएक तऽ एहि तरहक लोक कहत कि ओ यौ सब ठाम तऽ शान्तिए शान्ति अछि, किएक अहाँ घबरायल छी, किएक अहाँ अनेरेके गप कऽ रहलहुँ हेँ, देखियौक तऽ सब ठाम सम्पूर्ण देशमे शान्तिए तऽ अछि। ओ इसराइली राष्ट्रक दिस इशारा कऽ रहल छथि, मुदा यिर्मयाह जहन आत्मिक आँखिसँ देखैत छथि तऽ ओ पाबैत छथि कि कतहु शान्ति वास्तवमे नहि अछि। एहिठाम धरती पर किछु सुधार भऽ रहल अछि, ई बात अछि, मुदा लोकसभ दवा खा कऽ अपन बीमारीसँ कने कालक लेल चंगाई तऽ पाबि रहल छथि, मुदा जे खतरनाक बीमारी पाप अछि तकरा केओ दूर नहि कऽ रहल अछि। दैहिक बीमारी जेना ज्वर भेल, बुखार भेल, आर कोनो बीमारी भेल, लोक दवा खा कऽ तकरासँ चंगाई प्राप्त कऽ रहल छथि। ता अपन पापसँ जे सबसँ घृणित बीमारी मनुखक देहमे अछि, मनुखक मनोमे अछि, समाजमे अछि, तकरासँ निदान पाबैके केओ कोशिश नहि कऽ रहल छथि। एहि बातसँ यिर्मयाहके एहिठाम बड्ड दुःख होइत छनि। एहि बातक लऽ कऽ ओ बहुत पछताबैत छथि कि लोक जे प्रभुक लोक कहाबैत छलाह हुनका की भऽ गेलनि। शान्ति बिनु परमेश्वरक एकलौता पितुके बिनु सम्भव नहि अछि। दोसर गपमे शान्ति बिनु प्रभु यीशु मसीह के कहियो एहि संसारमे सम्भव नहि अछि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि ओ शान्ति के राजकुमार थिकाह। यशायाक पोथी 9 अध्याय के जँ अहाँ पढ़बै तऽ अहाँ पायब कि हुनका शान्ति के राजकुमारक संज्ञा भेटल छनि आ वस्तुतः ओ शान्ति के राजकुमार छथि। तकरा बाद पद 19 में हमरा लोकनि देखै छी यिर्मयाह के सोरि कऽ ओ कहैत छथि कि हे धरती सुनू, देखियौक हम एहि जाति पर ओहि विपत्ति के लऽ आनब जे हुनक कल्पनाक फल अछि, किएक तऽ ओ हमर वचनक ऊपर ध्यान नहि लगौने अछि और हमर शिक्षाके ओ निकम्मा बुझने अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथी तकर 6 अध्याय तकर 19 पदमे देखैत छी। प्रभुक वचनक त्याग कऽ कऽ लोक स्वयंके बुझैत छथि कि हम बड्ड ज्ञानी भऽ गेलहुँ हेँ, हम खूब बलवान भऽ गेलहुँ हेँ, किएक तऽ हम तऽ टाका पैसा कमाबैमे सफल छी, हम मुकाम बनाबैमे सफल छी आर हमरा लग संसारक सबटा बात अछि जे एहि संसारक लोकक जरूरत अछि। तहन ओ सन्तुष्ट भऽ जाइत छथि। मुदा जे घृणित बीमारी, जे खराब बीमारी हुनका लगमे छनि, हुनका हृदयमे छनि, ओ अछि पाप। ओहिसँ लोक एम्हर ओम्हर नहि जा रहल छथि, तकरा त्याग नहि कऽ रहल छथि, तकरासँ निदान नहि पाबि रहल छथि। एहि बातसँ यिर्मयाहके बड़ दुख भऽ रहल छनि आर इसराइली प्रजाके लेल ओ कानि रहल छथि कि हे प्रभु, लोकके की भऽ गेल अछि, एहि धरती परहक लोकक की भऽ गेल छनि, ओ किएक तऽ खाली धनेक फेरामे लागल छथि, किएक हुनक ईश्वर टाका भऽ गेल छनि। आब जँ हमरा सब आजुके परिदृश्यमे देखब, जाहि युगमे अहाँ छी बा हम जीवित छी, तऽ आजुक युगमे बहुत बेसी लोग, हम तऽ कहब कि सम्पूर्ण संसारके बेसी लोग टके के ईश्वर बुझनाइ आरम्भ कऽ देने छथि। लोग कहता कि यौ जँ टाका नहि रहत तऽ अहाँ कोना कऽ कोनो काज कऽ सकलहुँ हेँ। बात बड सत्यक अछि। हम ई नहि कहै छी जे अहाँ टाका नहि कमाउ बा हम टाका नहि कमाबी, टाका अहाँ जरूर कमाउ। एहिके लेल परमेश्वरक पवित्र वचन सेहो मना नहि करैत अछि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जेना अहाँ आत्मिक बातमे आगाँ छी, आगाँ बढ़ि रहल छी, अहाँ सब तरहसँ आगाँ बढ़ैत जाउ, ई हमर इच्छा अछि। प्रभु चाहैत छथि कि अहाँ धनिक भऽ जाउ, खूब धनिक भऽ जाउ, जे अहाँ गरीबके अनेरे देवल करियौक। प्रभु धनसँ घृणा नहि करैत छथि, पापसँ घृणा करैत छथि। हाँ, टाकाके परमेश्वर बुझनाइ के गलती हमरा सब गोटेके नहि करबाक अछि, किएक तऽ टाका बनौनिहार के छथि, एहि संसारमे समृद्धि आनयवला के छथि, एहि बातक ऊपर ध्यान दियौक। यिर्मयाहके इशारा एहि बातक दिस छनि। हुनक नाम खोटा चानी पड़ैत अछि, किएक तो यहोवाक हुनका खोटा पौने छथि। यिर्मयाहक पोथी 6 अध्याय तकर 30 पद एहि बातक कहैत अछि। एक बेर हमरा संगे देखियौ कि यिर्मयाहक पोथी 6 अध्याय तकर 30 पद के हुनक नाम खोटा चानी पड़ैत अछि, किएक तो यहोवा हुनका खोटा पौने छथि। किएक तऽ पागल भऽ गेल छथि लोक। हम तऽ इएह कहबै कि लोक पागल भऽ कऽ प्रभुके छोड़ि रहल छथि। एकटा विद्वान कहैत छथिन कि हम लोकक पागलपन पर बड आश्चर्यचकित छी कि लोक टाकाक पाछाँ ततेक धोग रहल छथिन। ओ बुझैत छथि कि जँ टाका भऽ जायत तऽ सब प्रकारक सुख हमरा घरमे विद्यमान भऽ जेतैक। अहूँके अनुभव हैत बा अहूँ देखने होबेक। हम बहुत लोकके एहन देखने छियनि कि जिनका लग की नहि छनि, अर्थात सांसारिक रूपे, मुदा ओ बड परेशान छथि। हुनकासँ हमरा गप भेल, ओ सब कहलनि कि हमरा लग सब किछु अछि, मुदा पता नहि किया हमर मोन शान्त नहि रहैए, हमरा नीक नहि लागैत अछि, हमरा नींद नहि पड़ैत अछि। हुनका नींद नहि पड़ैत छनि, हुनक नींद गायब भऽ गेल छनि, पड़ा गेल छनि। किएक तऽ प्रभुक वचनक नहि जानैत छथि, ओ प्रभुके ठुकरा देने छथि। यिर्मयाहके एहि बातक लऽ कऽ चिन्तित छथि। दोसर गपमे यिर्मयाहके एहि बातक लऽ कऽ बड चिन्ता छनि कि प्रभुक लोक किएक हुनक व्यवस्थासँ, हुनक वचनक आदरसँ अलग भऽ रहल छथि, लोकसभ किएक हुनक वचनक नहि मानैत छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ दोसर कार्यक्रममे पुनः भेंट हैत। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करे।